गछी में पीबै छलै पारी के यहाँ पूरा दूध दूध के देख लै छियै चीन हम हाँ। की करबै हम? बेइज्जत छोड़ करै देबै छियै अहाँ। छोड़े साँझ है कनी मनी खाइ छै का खाली हरियरी पर ध्यान रखै छै खाली हरियरी पर जब तक जे चोकर नहि छीट कऽ दै छी तब तक ई धोथिया भैंस नहि खाइ नहि है का आँय कहाँ से एतै ओतन कहाँ से एतै चोकर जे तोरा हम देबौ उझेल उझेल कऽ आँय बुझ कनी भुस्सा ज्यादा रहतै हरियरी कम रहतै तब नहि खेतै ई आगवे चाहे हरियरी खाय अहाँके कथी बुझाइया यो सरल पारी हमर बाबू दे देख एतना गो कहता चरते हम ना ससुर जी के भैया हमर सर लहा दे हमर त किस्मत रहे जोर से अहाँ से बियाह हाँ, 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 हाँ। बज्जर खसुआ नहीं त हम अपना बाबू के जा, घर नहीं ससुर जी। जेबै जाओ भैया पर पानी जा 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 ले भान अरे ई पारी किया हमरा यान का दऽ देली किया ना आपस करो ई तऽ यहाँ दो के देव से राख ले अरे ई तऽ यहाँ के हम ना देने रही आय तऽ फेरा किया देलिए किया ना फिरा दूध पियला दै छै से भाई के नहीं मोटाइ छै खाली भाई के क्यों होइ छै बाबू घर रास्ता हमरा गाड़ी देलकौ तोर बाप हमरा गाड़ी नहीं देलकौ सरल पारी दे देलकौ कोन चीज देलियै अहाँ? हम यहाँ ना वहाँ ना ए खबरदार ना हमरा हमरा गाड़ी कते देलकौ। खबरदार यौ? मैं तऽ अहाँ कहब तू न छी को प्या छला न कोच पलक दले न किछो दलिए आय अरे यहाँ बड़का भैंसी मांगै छली तऽ इएह हमर जे एकटा जे है आ धन है का इएह धन से हम 121 केलहुँ हन तऽ बड़का पारी हम क्या दऽ दितियै ताहि दुआरे ओकर बच्चा देलियै अभी बेचारा जे है एकर तबियत खराब रहै है बेमरिया टाइप के है तऽ एकरा यहाँ कैल्शियम किया ने पिया किया न देलियै? हम बहुते पियलिए एकरा कैल्शियम तल्शियम आ तब हो न मोटाइ एकरा छै टॉनिक दितियै बाबू तब जा कहियो दाना नहीं दै छलै खाय ला मारी उरी बना के नहीं दै ना छलै किया नहि दै भूसा नहीं दै छलै कोनो चीज नहि दै एगो छलै। रोटी खिया देलक आ बस हो गेल न दूध पियलक न कुछ यहाँ तऽ तू एखन गछी में पीबै छला न पानी के ओ हाँ आइयो। बापे के 5 लाख उठै छै बाप तऽ सुखले में अचार हमरा तब भऽ जा कहाँ के? सुखले में आँय क्लियर करै छी कनि को लूइ ढंग हेबे नहि करे अहाँके नहि लूरि जाइयो दहेज दै के एगो नाम होत लोक सब हमरा बुड़बक माल बनबै जाल छलै। हे माल जाल ओनाहिते नहि भऽ जाइ है कते बुड़बक बनबै माल छलै जाल से। पोसे में लगा ढोरी बाबू, ढीला भऽ लगा जाइ है बाबू, पानी पिलाबा। तमाम माल जाल पोसे में ढोई ढीला भऽ जाइ आदमी के तऽ भऽ जाइ छै अहाँ से बेसी मेहनत करै छलियै यौ कम नहि करै छलियै पलटे वाला जे है, कैल्शियम दितियै आ ठोकरबा छलै देह में धेने ठोकरबा के दवाई खरीद के दितियै आँय दूध उठाना लगा दितियै आँय हाँ हाँ एते दूध पीबै छलै से तऽ मोटेबे के करै छलै आ दूधे सब मोटाइ खिचड़ी बना के ओकरा दितियै तब ने देह ओकरा फैलती कै कहियो ने ससुर अपना बेटी के हाँ? कथी बेटी के है, कहत रहे कथी बाबू बेटी? के हमरा गाय देवे ला ऊ वाला समझला कोन गया ऊ गाय जे बड़का गाय से ए हाँ कहल ये के ये मुसर करबै मुनिया जा। मुँह तीन कर्मा आ कोदो के लग चावल ओकरा सुना मा ई के हम दऽ दूँ हाँ, हाँ, ई के दऽ दूँ तऽ नहि देबै तऽ अहाँ अपना बेटी के राखू हम नहि राखि सकै छी ई के हमरा 14 लीटर दूध दैया का ई के हम दऽ ओहो दूँ। अहाँके जादे लोभ यऽ ने 14 लीटर के हमरा नहि से शौक यौ लीटर वाला लोभ। बलमानसी के कमेता तऽ से जाओ घुमि कऽ कथी जाउ घुमि कऽ जाओ हम तऽ जाइ छी आ तब बाप नहि कमा कऽ धऽ गेल है अपना बेटी के राखू बुझली हम कि ना चलू बुझली हाँ हम चलू हँ अब ते यहाँ के देली तैयो ठीक आ छै। जाए हाँ, दूसरा बाबू। माल जाल आबो गया। हम जाइ छी हाँ। तू एक मिनट टपि सकै छै से कहि दै छी तोरा नहि तऽ तोरा हम की ए, दशा की बुझै छै यहाँ की की बुझै नहि बुझै छियै यौ हमरा बेटी के यहाँ छोड़ देबै हो यौ छोड़ दे केना खा छोड़ के देबै? उठा के बजा देबै अखने ए हम ओ लगा के के धऽ लेब। ओ के गाड़ फाड़ि दे हमरा? की बुझरा छै यौ देखबै यहाँ अहाँ देखबै आय आ की बुझरा छै? बुढ़बा के हड्डी कमजोर अरे भऽ मुदा गेलै तू हमरा बाप के गाड़ देबे कोन फुटवा तऽ गाड़ि नहि देबै। हमरा बाप के सामने में गरिएबे तोरा बाप के गरिएबो। गाड़ फाड़ देबे कोन फुटवा नहीं पुतरा नहीं तन बुझा बजर गाड़ि खसुआ, किछो नहि। कोर फुटाउ तोरा भाई के बाप के कोड़ फुट जाओ लुल्ली धोलो यौ कोरी अहाँ के बाप के फूटत अहाँ के my के हमरा फूटत, क्या अहाँ के बाप के दादा के फूटत यौ? फूटत हमरा क्या फूटत यौ? हमरा क्या फूटत एगो रुपया नहीं दिया बाबा एगो भैंसी माल जाल नहीं कुछो नहीं हाँ, हाँ। कोनो चीज नहीं मन देलक। बढ़ल क्या जाय नहीं एकर मन बढ़ल जा रहलै हन नहि कुछ कहै अब छै पूछा ना बाबू मोटरसाइकिल दे लेते तो चलते कि ना इतना टाके त हेबे हम चलाओ आ नहीं चलाओ सुनबे नहीं कर तो से की बहस सही बात कहै गाड़ी जे यहाँ मांग करै छै तऽ गाड़ी की करतियै सब तरह के गाड़ी आबै छै विकलांगो वाला चलबै वाला आबै छै यौ चारि चक्का लागल रहै छै ओनाहिते नहि रहै छै यौ आ तऽ दू चक्का मांग है तऽ हम तीन चक्का दऽ दू अहाँके नहि तऽ हमरा ई दऽ दियौ कोन हे ई दऽ दियौ नहि तऽ ई केना दऽ दू अहाँके ई केना दऽ दू देखऽ के ने नीक हा चीज नहि देता आ सरलाहा हमरा दऽ देतै सरलाहा सब जर्सी माल के कीमत है ओना नहि बिक जाए है का तऽ कतला लोभ चुवैया जर्सी दै लए की कहै छै की कहै छै कोन बात छी हे बोछे तऽ होय दे ना दहु टाटक नहि कर तू टाटक ओकरा मन नहि बहराही ओ लेमहनमा जे अथी भऽ गेलै जे जब तक कमेतौ खटेतौ नहि नीक जकाँ तऽ तोहर घर दुआर केना चलतौ आ हमरे जे कमाइ पर शिव जगन्नाथ चाहे बनि कऽ रही आँय आ ससुर से टेन टेन कर नहि ली तऽ केना होत भैंस हम लऽ जाइ छी खोलि के ए ए से कहि दै छी कथी छोड़ू यौ कथी छोड़ू कर छी भैंसी कथी भैंसी नहि आय केतना की पैसा बुझल के छै छै आय छै तऽ 80000 रुपया के भैंसी 80000 के तुम ने बुझब अहाँ हमरा दलू 80000 के आय अहाँ के घुना थी देन है कमा पर आइयो अहाँके धो लिया गुना के आलू जे कमा खटा के आ जाब अहाँ तू तऽ लय पैसा के हक बनै छै अहाँ लग क्या मांगै छी जखने खो गया घर में अबै छी मुंह उठा के ससुर जी ई उठा दिया के। ओ दिया फनमा चिना तऽ लय के मोन हक बनै छै तब कहै छी क्यों ना कहै छी कमा के या दू तमर दो बुझाब कमा के हाँ हाँ कमा के कहलिए बाबू ठुस लड़ै अबै ठुस फीस नहि लड़बै देख कते दिन हम मार गाड़ी सुनबै तऽ तू दहक तिलक आ दहेज सब जैसे कुर्सी पलंग जे होइ छै अलंगा पलंगा जितना होइ छै सब दहक ना तऽ हमरा मारैया हमरा कहै छै नहि कते रखबै लोक बुढ़बा बनबै जा, छै के अलगा पलंगा देली तऽ उ की भेलै ओ कहै छै हमरा एहन नहि चाही हमरा तेहन बजे कोच देलियै कोच देलियै अहाँके पलंग चाही। एते लचक लए के तब टूटि गेलै आय आखिर अहाँ के हम देली ना सोहजन के कोच होइ छै यौ देली ना आय सोहजन के होइ छै। सोहजने के पेड़ के अहाँ के जे पलंग बना के देली कुर्सी देली ओहिके बाद जे टेबुल देलियै आय सब सरवाई चीज सब सरवाई नहा सब दऽ बना के देलकै। अहाँ के देली अहाँ सोहजन पेड़ के तऽ की ओ भऽ गेल? टिकतै सोहजन के आय सोहजन के बनै छै आखिर फैशन के जमाना है लोग कहे कि फैशन के दौर में गारंटी का इच्छा ना करे आय अब तो हम तो बना के दऽ देलियै टूटि गेल तऽ हमरा की कहै छी हमरा की कहै छी किया ने कहब आय कहब ने तऽ कथी ने कहब यह मोट के सोजन के पेड़ हमरा बाड़ी में छलै नहि, बर्तन सब फेंक देतियै हम बर्तन देलियै हाँ कोनो चीज आय सब चीज टरंक दऽ देलियै खालिए आ कपड़ो लत्ता दै के औकात नहि छलै ये तऽ दालि वाला बर्तन आ भात वाला बर्तन देबे केली ना हाँ। तरकारी वाला लोहिया तऽ और कथी चाही और कथी चाही इएह सब होइ छै देखू पाहुन अहाँके जे सामान हम दऽ देलहुँ विवाह शादी में से दऽ देलहुँ अब जे चाहब कि हमरा ई दी ओ दिया तऽ हमरा बुते आब नहि पार लागत कथी नहि लागत या पार खुश रहू या नाराज रहू किया नहि लागत पार नहि देबै तऽ बहुत बेजा वाला बात भऽ जायत कथी बेजा बात भऽ कथी ने भऽ जायत? कथी बेजा बात? नहि तऽ चितकाबरे वाला हमरा गाय दऽ दिअ आ तो कोनो हालत में अहाँ के नहीं देब अहाँ मुड़ी खसेट के तऽ मरि जाओ अच्छा छर पटा के तऽ मरि नहि देबै अहाँ आ बेटी के हम तलाक दऽ रहल छी हम चललू हन से कहि तलाक दै छी। दऽ हँ यौ तऽ की बुझल हाँ जा जाओ अहाँ हँ जाओ तऽ ठीक छै जाओ तऽ। हमरा कोनो दिक्कत नहीं। अहाँके नहि भरिगर पड़ि गेल तऽ फेर कथी हाँ हाँ जाओ ना ठीक छै ठीक छै जाओ बाबू बाबू हम भागल जाइ छी बाबू चलि जेतै तऽ हम केना रहबै एतऽ आ तू बताओ तऽ बेटी के बियाह होइ छै तऽ अपना घरे रहै छै बाप माय के दूरा पर रहै छै तऽ 50 लोग रंग के आदमी 50 गो बात बोलै छै देखी बाप के देरी नहीं पै छै आ भौजी सब है उ सब हमरा निमन से रहे नहीं देत उलान पर उलान देत बाबू दे दह ये दे तऽ दह हम ना की गाय एगो करियै? गाय दे दह बाबू धीरे धीरे सब संपत्ति हम दऽ दियै का आँय बाबू तू कुछो नहीं देला न गाड़ी देला न साइकिल देला न घड़ी देला न रेडियो देला आँय उ जाके बेटी भऽ गई हम बात कहि गई ई बात सचो कहै छी पिरोच में कहै छी हमर सास सब तोरे उठा के दऽ दिया हमर बेटा पुतोह कथी लेतै का आँय सब आदमी के ठुल्लू बाबू बेटा पुतोह तऽ पूरा जथा जमीन लेबे कलको आँय सब ओकरा हक अधिकार है तोर कोई हक अधिकार नहीं बाबू दे दह देलियो विवाह में से भेल लो बाबू भाग जेतै तऽ हम कोना रहबै बाबू तोरा देरी पर कते दिन देरी नहीं बजान हमर से आके बोले ले हमने बाबू भागल ऐसे साँझ छोड़ के चले जेतै रार मुस मात लेकिन हम तोरा देरी पर बैठल रहब हाँ? ये तो हम की करियो की करियो हाँ की करिया न चूड़ी पर में न लाठी पर में मुस मात लेकिन तोरा देरी पर बैठल रहब से तोर मंजूर है ना तोरा मन नहीं देखियो छोरी के लाठी पलाकी दे दिया लगलै आय दादा बाबू हमरा साँझ के घुमा के ले आब ना अच्छा ठीक है अच्छा ठीक है अथीरा अथीरा या लम्हान या लम्हान रुक जाओ हे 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 ससुर जी की भेल से की भेल चलू अहाँ जे कहबै सएह होतै का हम नहि मानब अहाँके कोनो विश्वास नहि आयो देखो आँय हमरा बात भरोसा है कि नहीं है मुंह से जे बात हम कहि देली उ बात भऽ गेलै तऽ देबै ने चितकाबरे वाला हाँ, हम देब से बाद में ना फेन कहबै हम नहि देब से अहाँके जे मन है हाँ। से जा खोलि लिअ बुझलियै लेकिन हमरा बेटी के छोड़े के बात नहीं लिअ है ना तऽ अहाँ अहाँ दै ला नहि तैयार होइ छियै तऽ हम की करियै से हम कहू। अपना बेटी के बियाह में कते रुपया खर्चा केली का 7 कट्ठा खेत भेज देलियै जो ना बाप पे लग रही है तू केना रहबो जो ना बाप पे लग रही है दोहरी निपट नहीं रही हम है बाप लगु नहीं रहे माँ जो आय। जाए ए, तऽ आनि देलियै ने पोल्हा के आँय की बुझै कोनो चीज कहै छलै कोइ मांगै ले बाप लग से ने मांगै ले जाइ छलै जा आ पंखा मे रहै छलै तऽ कहै छलै हमरा गर्मी नहि लागैया नहि तऽ तऽ रवि कथी मे रवि नहीं बाबू देते ना पा उ गाय चितकबरा ओइ के दूध बेच के पंखा खरीद लेबे हम कोनो चीज नहि मांगै मे अथी लाज लागै छै जाओ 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 हल्ला गुल्ला नहीं करो जाओ उचित कपड़ा वाला खोल लिया गया जाओ अहाँ खुश रहू खुश रहू अहाँ बुझियौ दर्शक बंधु, कहियौ अपने सब। आइ देखलियै हमर नमहान के अखन तक बुझियौ जे दहेज के चीज मांगे ला तैयारे भेल है का, आइ जे हमरा दिया पारी दिया नहीं तऽ गाय दिया। बुझियौ तऽ ई गरीब आदमी कतऽ से देबै? ओनाहितो ओना बेटी के बियाह में कते रुपया पैसा खर्चा भेल, जमीन जथा बेचे पड़ल, आ अखन तक नमहरमा हमरा पिछोर नहीं छोड़लक हन। आइ हमरा गाय दिया तऽ हमरा पारी दिया। बुझियौ तऽ गरीब आदमी कतऽ से देतै का? बेटी वाला बुझियौ कतौ के नहीं है, कतौ के नहीं। की भेलै? की भेलै? मार देलकै ओ बाबू। की भेलै गाय? ओ बाबू गाय खोले गेलै ना तऽ एहन धुइया माल के सब मरि गेलै। की की भेलै ओ बाप बाबू? रे नहीं बाप। बोले ओ लम्हा। यौ लम्हा। दाँती लगलै, दाँत। ओ बाबू। ए, दाँत बंद कर गाय। ओ बाबू, ओ नहीं बोले, ओ मरि गेलै ओ। ये मरल नहीं है गाय, साँस चलै है का देखै छी। ओ बाबू ले चल ना। दाँती बुझाय लागलै, दाँती लागै है का। ओ बाबू। होश में एली, होश में एली। तेल गैस लग लतार हुआ लग से के में होश भऽ गेल छलै। कहलहुँ ना कि मालो जाल के चिन्हे में टाइम लगे है, अनभुआ नहीं तऽ अहाँ गेलियै का सिखोले ला, आ यहाँ के मारि बैठल, मारि बैठल का। आ जेल में जे पैदा देबै ताहि से बेसी खतरा भऽ गेल हमरा। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, जाओ जाओ, फेर से खोल लिया, फेर से खोल लिया। आब हम नहि लेब, आब ई सब कोनो चीज आब नहि। जा जा जा। नहि, हम नहि लेब आब। जा लम्हा। ना तोरा सुनैया। लड़का सब लोग हम की करब? यौ जाओ ना। तेल मार लग होटो सिर बस ये दर्द करे आब। ना बाबू, आब नहीं लेते गाय। हमर घर ला, हमर घर ला भी गेलै खोले तऽ मारलक, आ जते दुहेबे तऽ चाय पिए देते, ओहिमे नहीं लेबै माल जाल। चलू चलू। जा जा जा। यौ या लम्हा। नहि, हमरा नहि चाहिए। बुझा आँय अखने गाय मारल हल्ला कहै छलै का, झगड़ा कहै छलै, ससुर जी दीदी उचित कबरा गया, आ जे गेल खेल खोलले जे गेलै तेहन लथारि माल के बुझियौ चावल नाल चित कऽ देलकै। बुझियौ माल जाल सम्हरत तब ने लऽ जेबै आँय, आ पोसबै पालबै का, आ जब सम्हरबे नहि करत तऽ कतऽसँ पोसबै का आँय?